दे दे बाबा दे दे, गरीब आदमी को पैसा दे दे। दुआ देगा गरीब आदमी, भर पेट भात खाएगा और दुआ देगा। आओ आओ आओ। अरे गाँव या गाँव या घुमा लिया घुमा ली शहर में, गाँव या गाँव या घुमा ली घुमा ली शहर में, हो गई कंगाल, हो गई कंगाल हम गर्लफ्रेंड के चक्कर में, हो गई कंगाल हम गर्लफ्रेंड के चक्कर में। दादिया दान दक्षिणा दू, दंदनाइत रहू, हरल फुरल नाइत रहू। धोथिया छौरी के चलते हम भीख मंगा भऽ गेली। कतना दिन से एगो लड़की के रही फेरा में हम लागल, सोचने रही I love you का हम, सोचने रही I love you का हम, तल दोसर ले भागल, तल दोसर ले भागल। ओहि धोतिया के नीक नहीं होता है। कतेक वादा केने रही जे आपको मैं चांद के पर ले जाऊंगी, लेकिन हमरा बीचे रास्ता में छोड़ के सै के घर चलि गेल। आ तहिया से हम जे भिखमंगा बनि के बैसल छी, आँय देख लेबै कतौ कोनो जगह पर तऽ छोड़बै नहि, झट से ओकरा सै के हाथ से छीन के अपना अपना घरवाली बना लेबै। आँय असी के ई हाल करतै जे ओकरा चक्कर में भीख मंगा बन के रोड पर बैठल छियै, लोग सबके टॉकिंग कर रहलियन कि 1 रुपया दे दो। जयंती की बात होते तऽ हम जे है ओकरा से प्यारे नहीं करती, मोहब्बते नहीं करती। बाप रे बाप, अहाँ के चलाब बैठा के चलाबे चला तऽ हम तऽ थकि गेली आ पकड़ के बैठने रहब, ई नहि कि गिर के मुँह फुरा लिअ। हाँ चलिए चुपचाप। हाँ। सजनी ए ए आई आई रुक रुक जा, पीछे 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 भाग, पीछे भाग। के छी यौ? यहाँ तुम देगा टैक्स की, तुम जो है हुरहुरा के भागा जा रहा था। आय? टैक्स? हाँ, कथी का टैक्स? टैक्स। अरे जैसे इनकम टैक्स होता है, रोड टैक्स होता है, वैसा ही भीख मंगा टैक्स है। पैसा यहाँ दो तक नहीं आगे बढ़ने देगा, समझा कि नहीं? भगली कि नहीं भगली? रोड टैक्स आवे है मांगे ला, कथी के रोड टैक्स यो है? कथी हम हाँ, ठीक है। अरे मैं आपका बाप के नौकर नहीं है जो भर दिन बैठा रहता है रोड कात में, बुझा कि नहीं? तो हमर नौकरी करेला बैठल छी रोड कात में हैं? पैसा ही आपको दे के जाना पड़ेगा। देखो पैसा लोग दे के गया है ना। हम केकरो केकरो पैसा नहीं दै छियै, जाओ, हम केकरो नहीं दै छियै पैसा। ए, ए अलर बलर बोलेगा थोपिया देगा धाई सही हम। ए ए ए मुंह संभाल के बात करू। मुंह पता संभाल नहीं के कहाँ बात कर। कहाँ से मुंह उठा के चल आवे रोड टैक्स मांगे ला, जरा हिकरे हिनके लिखायल हन रोड। तुम्हारा लिखाया है? ए बैठो। हम लिखाया है तब ना रोड पर बैठ करके जो है टैक्स लेता रहता है। कतऽ गेलियै अहाँ? बैठू ने इधर। ए की विचार हो, देबही कि नहीं देबही? हमरा पास पैसा वैसा नहीं है दिए के लिए, जाओ काम करू दूसरा। कौन है? हम देख रहे हैं ना, आप क्या ए। बोलते हैं? पाई तू देबही कि नहीं देबही? कहली ना नहीं देब। मारबा तेहन चमेटा खींच का कि तुरंत बाप रे कहे लगबे। क्या? हाँ। तू हमरा मारवा हमरा घर वाली के सामने? तोरा हाँ? तोरा के बुझाओ। हटिए, हम देखते हैं। तू गोबर अरे। अच्छा चिपनी चल रहा। थोड़बा है, हमें साथे पढ़े छलै स्कूल में, ई तो चिन्ह जेतै हमरा। आहिरे बाप गे, तू छ गे? आहिरे बा गे, हम तऽ तोरे खोजै छलियै रोड पर बैठ कऽ जे धोतिया कहियो ने कहियो रास्ता पर के गुजरबे करतै। गे छी छी एलिया गे, कनिको तोरा शरम विचार नहि भेलौ गे? आय जे एते सुंदर तू जे बॉयफ्रेंड के छोड़ के आ ई बनरा के संगे तू रहै छै। ए ए ए ए ए कथी बॉयफ्रेंड है? हमरा घर वाली के कथी कहै छियै अहाँ यौ? खामोश खामोश, घर वाली आपको क्या है याद क्या? हुआ है? के ई? नहीं मालूम के छै हम। बुझा कि नहीं? आपसे मैं पहले मैं इनको दिल दिया। वो पता नहीं कि हम शादी किए हुए हैं, ये मेरी पत्नी है, हम इसका पति है। रे तोरा पता नहीं हो, बुझला कि ना बुझला? जहिया ई छौरी कुमार छलै रे आ बियाह से पहिले हमार छलै रे, बियाह से पहिले हमार छलै रे। पूछ। हैं? पूछ। धोथिया ए, के पूछ तू। ई की कहै है कि बियाह से पहले हमार छलै हैं? नहीं नहीं, वो झूठ बोल रहा है, हम उसको नहीं चिनते। अरे मेरा दिल लिया था, बदले में अपना दिल उसको दिया था। ए खामोश। बात यहाँ तक शादी तक आ गया था। देखा हमार माय लक्ष्मी एकरा खातिर मंगलसूत्र गढ़ा के रखने रहे, काल के पुतहु एतै तऽ ओकरा गला में लटका देबै, लेकिन धोतिया छोड़ के चलि गेलै। तहिया से मंगलसूत्र लऽ कऽ हम अपने बौआ रहली हन। आँय है केहन बात करै छी अहाँ? ई हमर घर वाली है, हम एकरा पहले बार देखली आ हम मंगलसूत्र पे पढ़ेली। अहाँ कोन यो कि हमार चुप रहू, पुछियो सब बात। गे एके साथे पढ़ै छेली क ख ग ग अंगा गे, एके साथे पढ़ै छेली क ख ग ग अंगा गे, गेला ससुरार तू बना के भीख मांगा गे, गेला ससुरार तू बना के भीख मांगा गे। ऐ ऐ ऐ भाई साहब, ऐ देहारी हम खटै छी जाक धार भंगा गे, देहारी हम खटै छी जाक धार भंगा गे, आ एके साथे पढ़ै छेली क ख ग ग अंगा गे, एके साथे पढ़ै छेली क ख ग ग अंगा गे। ऐ कनिको विचार नहि भेलौ तोरा? हमरा सन के सै के छोड़ के आ की तू अनरा बनरा के पीछे तू पहुंचा गे? हे हम अनरा बनरा आ केकर से? ई हमर पत्नी आ हम एकर से हैं? ये और शट अप। पहले मैं इनको दिल दिया और ये हमसे दिल लिया। मैं इसका बॉयफ्रेंड हुआ, बॉयफ्रेंड, और ये था मेरा गर्लफ्रेंड। क्या बेर पर पंचायत हुआ गांव समाज में, बुझा कि नहीं? क्या बेर जेलो गया। ये की कहै है, हम तो कुछ बुझबे नहीं करै छियै। ई कोन बॉयफ्रेंड आ गेलै आब? आगे कहै छी ना हम नहीं चिन्है छियै आ नहि हम ओकरा चिन्है। आ देख देख खबरदार, हमर घर वाली नहीं चिन्है हो आ दादा बकतोती नहीं कर, नहीं तो वरना बुझ ले बहुत बुरा होतो से कह देलियौ हन। ई शकल देख, ई शकल तू देख हमर। आय बाबरी सीट का लहराबै छली हम तोरा खातिर। आय साइकिल निक निक चढ़ कर घुमै छली तोरा खातिर। आय भीख मंगा बन के बौआ रहलियन तोरा खातिर। आ तोरा कनिको विचार नहीं भेलो हमरा सन के मरदबा के देख के। आय चुप, आय बैठो साइकिल पर। ए चलो छोड़ो रास्ता। ए! आता है बड़ा। हरगिज नहीं जाने देगा, जाने नहीं देगा। हमको कल कलर छोड़ता है कि नहीं? एक्सक्यूज मी, जाने नहीं मानेगा। देगा, जाने मन ऐ को है मेरी कसम, तू जो मुझे ना मिला मर जाऊंगा मैं सनम। ऐ तुम नहीं मानेगा, तुम नहीं मानेगा कहो। हरगिज नहीं। हम दिखा है कुछ हो जाएगा लेकिन मैं नहीं मानूंगा तो नहीं मानूंगा। ते रुकू, हम अभी आबै छी, हम 5 मिनट में अब बताबै छी एकरा हम। की पागल करे छी, रोकली केना रास्ता? हम जाइ छलियै तऽ केना नहि जाय देली? बुझै छी हमर घरवाला है, दिमाग नहि है तोरा पास? तोर घरवाला हौ आ हम तोर के छियै? आय हम के छियै तोहर? कुछो छली नहि छली, कुमार में छली, आब हमर शादी भऽ गेलै, हम दोसरा कोई के छियै, तोहर नहि छियै। एक चुटकी सिंदूर के क्रिया खा के कह आय जे हमरा से तोरा विवाह के बात भेल रहौ कि नहि, लेकिन घर फरा के दोसरा संगे किया तू कऽ लेली? हम की जाने केना बियाह होलै, केना सोहाग रात मनि गेलै। आय सोहाग रात केना मनि गेलै? हमरा तू छोड़ि के दोसरा मर्दवा संगे तू चलि गेला, कनिको तू इंतजार केला हमर? आ ई पहन के कथी घूमे छी मंगलसूत्र? पागल छी, दिमाग नहीं हो तोरा पास? ये तोरा खातिर मन में छलै बनेने कि अपना पुतहु के हम देबै, लेकिन तू हमर घर एलही। आय हम तोहर घर किया जेबो, केना जेबै से पहले बता। देखी हम भी ककरो नाम के मंगलसूत्र पहनले छी। बाप रे, गया खनी ना तू पेरली हन, लेकिन हमार संगे जे प्यार मोहब्बत के शपथ खेने रही उ कुमार छलिए, अब शादी भ गेलै। अब हो जाए लेकिन खबरदार रे कुमार हिले तो फटासन गोली मार देंगे। चट्टा कहाँ के तुम लेडीज को छेड़ता है रे, छेड़ता है लेडीज को और बहुते रास्ता देर से घेरता है। छेड़े साल, बहुते देर छे। मैं कहाँ उसको छेड़ता है? गोली मार देंगे एको बार बोलो तो गोली मार देंगे। मार देबे गोली, कते मुंह देखे छे, ढोरी में गोली मारू सीधा। क्या कर रहे, गोली मार दूं? हैं? नहीं तुम ऐसे नहीं समझोगे, तुमको गोलियां मार देते हैं। मरवा रहा छी ना तू गोली। आय अपना बॉयफ्रेंड के कुछ अरे होता कथी तो मुंह देखा ताकै देबौ छी? हम। मारू एकरा गोली। ए क्या लिए लिए गुंडा के? पागल छी अहाँ? लिए ने गुंडा के, दिमाग नहीं अहाँ के पास? एते देर से ई परेशान केन छल, आ देखो साँझ पड़ल जाय है कन। तो करे छले, तो करे छले अहाँ कुछ गुंडा केना होता लेबै? तो तीन छोड़ के भीतर में ढुका देबौ हम। ए, तेरी तू मेरा। ए चट्टा, मरने के लिए तैयार रहो। जा इसमें तो गोलियां नहीं है। किस्मत में मौत नहीं लिखा है, बुझा कि नहीं? इसीलिए आप गोली छोड़ के चला आया घर पर से। गोली नहीं है ना, सधा है गोली। ई चोटा पैसों नहीं दिया, भाग गया। भाई साहब, एहन हमरा बुझा रहल हन कि अहाँके कतौ हम देखने छी। हमको कौन नहीं देखा है, हमको कौन नहीं देखा है, सब देखता है। हाँ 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 हाँ, ध्यान ध्यान, बात पड़ल पड़ल पड़ल। कहाँ पे? दरभंगा स्टेशन पर हम मांगैत रहिए ने भीख, आ यहाँ के 10 टकिया निकाल के हम देने रही। हाँ, सही बात है। चिन्ह गेलहुँ अहाँके, चिन्ह गेलहुँ। सही बात है, सही बात है। तऽ अहाँ किया भीख मांगैत रहिए स्टेशन पर आय? क्या बताए, तुम्हारे जैसा था प्यार एक हम किए थे। अहूँ प्यार करै छलियै? हाँ। केकरा से? एगो लड़की से प्यार करता था, स्कूल वाली से। स्कूल वाली से? हमको धोखा दे दिया। उस दिन हम भिखमंगा बन गए, हम सब लूट गए, बर्बाद हो गए, सबटा जमीन जता सब लूट के भाग गया छोड़ी। यही कहानी तो सेम टू सेम आप ही का जैसा मेरा कहानी है। दरभंगा में हम जब स्टेशन पर भीख मांगते थे ना, हाँ, तो वही बगल में एक गार्ड था, समझा? हाँ। गार्ड के नींद जब नींद लगा, हाँ, तो हमको बंदूक पर नजर गया। उसी गार्ड को हम बंदूक छीन के आप भाग आए, समझे? उसी दिन से अब डाकू पर गया आपका ना? उसी दिन से हम हथियार जब हाथ में उठा लिए तो डाकू बन गए। बुझियौ, आ हमहूँ छौड़िए के चलते बतहा बनल छी, भिखमंगा बनल छी। आ से हमरा जे है अपन दोष नहि बुझलकै लड़की, बुझलहुँ? आ दोसरा संगे जे बियाह कऽ कऽ ससुरारि चलि गेलै, तहिया से हम जे है अहिना रोड पर बैठ कऽ भीख मंगैत रहै छी, 2 रुपया दे दो, 4 रुपया दे दो। सेम कहानी है, सेम कहानी दुनू गोरा के है। और इतने नहीं, एक के साथे पढ़ने रहिए क ख ग घ अंग यौ, एक के साथे पढ़ने रहिए क ख ग घ अंग यौ, गेला ससुरार छोरी बना का भीख मंगायो, गेलै ससुरार छोरी बना का भीख मंगायो, देहारी हम खटै छली जाकऽ दारा भंगायो, देहारी हम खटै छली जाकऽ दारा भंगायो, आ क ख ग घ पढ़ने छलियै ओकरा संगे दरभंगा यौ, बुझलहुँ? हाँ हाँ। आ भाई से साहब, हमरा नहि ओ भेलै। भाई साहब, जब हमको नहीं हुआ तो आपको कैसे होगा प्यार सफल? आए बाबू, हमरा जे लाख मना कहै छलै कि बौआ ई सब फेरीमे नहि रह, पढ़ लिख होशियार बन आ आगा बढ़, बुझला? लेकिन ओकर बात हम नहि मनलियै। आ साथमे इहो बात कहने रहए कि बस ट्रेन छौकरीके चक्करमे नहि फंसी है, नहि तोरा बर्बाद कऽ देतौ। आ ओहिना हम बर्बाद भऽ गेलियै। भाई साहब, सेम कहानी, सेम कहानी। दुनू गोरा पार्टनरशिप बन जाओ। जे कहानी अहाँके संगे वएह कहानी हमरा संगे। लड़की जाइते ओहन होइ है जे कतौ जा धोखा दऽ कऽ चलि जाइए। संस्कार पर बाबू, हम सब गलती केली से केली, लेकिन अहाँ सब एहन गलती नहि करब।